हमर छोटकी दियादनी नैहर से एलै हन आ कहलकै जे दीदी कनि बेन दऽ अबथुन, जकर जे खाइ छियै तकर तऽ खिएबै ने। कहै छै ककरो खा कऽ आ ककरो नहि दी, एहन सन नहि करी, किछु ला ककरो जे खाइ तऽ खियाबी। ताहि चलते कहलियै दऽ आबै छियै जकरा से चलै छै। ये फोपी दाइ, आन दिन भौजी भौजी करैत रहै छलै, आइ की भेलै हन जे सुनबो नहि करै हैया दाइ? ये ये केहन छी? आन दिन भौजी भौजी करैत रहै छली, हँसै बजैत रहै छली, आइ बजबो नहि करै छी, चुपे चुपे जा रहलै। की भेल भाय भौजा? किछु कहलक हन की? आइए बुझी तऽ बजबो नहि करै है या, की भेल गे दाइ? आइए कुछो कहलक हन भाय भौजाइ? आँय, एकरा की भऽ गेलै? आइए ना किया फेंक देलकै बैन के? अहाँके सनकी तनकी आयल हन? कहू तऽ, बेन छलै हन दोसरो के दितिया से सबटा पूरा टोला के बेन के फेंक देलकै पूरा। आइए कथी सवार भऽ गेल, कथी भऽ गेल अहाँके जे एना करै छियै? लग है जेना कते तामस में कोई मारने पीटने है तेना कर रहल है। आइ कहू तऽ, कते बढ़िया हंसत बोल की हमरा भेलै सब भौजी? की भेलै यो बौआ? अहाँ अंगना जाइ छलै, हमर छोटकी दियादनी एलै हन तऽ कहलियै कि बहन जे छै कनि दऽ आबै छी। कहलखिन कनि भौजी अथी दियादनी दऽ अबथिन। आ से एकरा पीछे से एते टोकलियै, एते टोकलियै, नहि बोललै। आ जहन आगे से आके टोकलियै कि पूरा बेन के धऽ कऽ फेंक देलकै। कहू तऽ, एहन कहूँ बात भेलै हन? ई तऽ सनकि गेलै हन, सनकि गेलै हन। आँय बुझियौ, हमर कनिया जे दुजीबा जान है का, बेचारी गर्भवती है आ तकरा की कहलकै हन? ठेल देलकै हन। हमरा 5000 रुपया डॉक्टर लग खर्चा भेल है। बुझियौ। बुझियौ तऽ। कनिया के अहाँके पागल है ठेल कि देलकै? शंकर है गए? किया तू टोकल गया? किया तू भौजा के ठेल देली? आइए भौजाइ ने है, आइ उ भी गर्भवती छलै, केना अहाँ ठेल देलियै? केना करै? शिक्षा नहि छल अहाँके। ढेला चमेटा खी दितियै हम, ढेला चमेटा। देख देख। केना एना किया ई कर रहलै? मुँह कान एकदम अजीब कर रहलै। सनाइ गेलै हँ, सनाइ गेलै हन। या तू सनाइ गेली हन के? सनाइ गेली हँ? हे भगवान, हमरा तऽ लागि रहल यऽ कि एकरा कोई एहन दोसर कोनो बात छै, कियाकि एहन मुँह कान और एहन चालि चलन तऽ पहिले नहि देखै छलियै एकरा, लेकिन आइ तऽ अजीबे कऽ रहल हन ई। नहि भेल हन, जब दू चार चप लगा लगतै ने, अपने दिमाग शांत भऽ जेतै। रुक जा बौआ। जा, फुटिया छी हम। अरे केकरा मारबै अहाँ? एकरा जे ई अपना बस में नहीं छै। और एकर आँखि देख लियो, एकर देह दशा देख लियो, एतऽ तक कि एकर चालि चलन देख लियो। ई लागि रहल छै कि अपना होश में छै और अपना होश में रहि कऽ ई कऽ रहल यऽ? ताहि चलते कहि रहलियै हन बौआ, अहाँ जे छै कोनो बाबा तांत्रिक से देखा दियौ, कियाकि एकरा लागि रहल छै एकरा अंदर किछु अनट साया जे छै प्रवेश लऽ लेलकै हन। कियाकि हम अपना नैहरमे देखने छलियै, एकटा लड़कीके एही तरहके लक्षण छलै और ओकरा जे छै डॉक्टर से इलाज करा कऽ थकि गेल छलै, लेकिन बादमे ओ बाबा तांत्रिक से देखेलकै और ओ लड़की जे छै अपना सही लाइन पर आबि गेलै। भऽ सकै अगर कहीं ओही चीज होय। भौजी, ई केहन बात कऽ रहल छी? अरे, आइ तक हमरा बहिन के एहन तरह के बाते नहि भेलै, तऽ हम एहि चीजके केना मानि लियै? देखियौ बौआ, जे चीज कखनो अहाँ सोचि नहि सकबै वएह चीज होइ छै। ताहि चलते आब ई डॉक्टरके चक्कर छोड़ू आओर हमर सलाह मानू। चलू, एकटा ओझाके हम जानै छियै, ओकरासँ जे छै एक बेर देखबा दियौ, भऽ सकैए ठीक भऽ जाय फोफी दा। से तऽ भौजी अहाँ सही कहै छी का। एहि तरहके बर्ताव एहिसँ पहिले कहियो नहि हमरा संगे करै छल का, लेकिन एकर मुँहे कान देख कऽ जे है दोसर रूप देखाइ दै है का। अरे, मुँह कान अपना बस्सेमे नहि छै तऽ अहाँ ओकर मुँह कान देख लियौ, ओकर लक्षण देख लियौ, लागै छै कि अपन फोफी छै? अरे, ओ फोफी छलै जे भौजी भौजी गाँव घरमे सबके जे छै हँसाबैत रहै छलै, लेकिन आइ ओकर चेहरा देख लियौ, लागै छै जेनाकि ककरो पहचाने नहि रहल यऽ, लागै छै गाँवमे ककरो खून कऽ देतै। ठीक छै भौजी, जँ अहाँ कहै छी तऽ एक बेर हम बाबोसँ देखा दै छी। जागा जागा हो महादेव, जागा जागा हो वरदानी, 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 जागा जागा हो महादेव, जागा जागा। एली हन। हमरे बहिन है कन देखियौ ई तेना नहीं करे है कि बुझियौ कि अपना माइत में रहबे नहीं करे है का बुझलियै। आ खाली जेना यहाँ गुफ रहे है तेना गुफ रहे है आदमी सबके देख कऽ का देख लियौ बाबा तोड़ कऽ देख लियौ बहिन के। कि अपना हे बौआ केना ई अपना माइत में रहतौ, एकरा माइत में रहै देतौ तब ना। ई दुनिया में दू तरह के लोग होइ छै, एक होइ छै नेक इंसान, एक होइ छै बुरा इंसान। उहे बुरा इंसान एकरा पीछे लागल छौ। बुरा इंसान? हाँ। बाबा आइ तक जे बेचारी के दुख नहीं देलकै, केको तकलीफ नहीं देलकै, तोरा बुरा इंसान किया पीछा करतै? अरे उ होइ है दुष्ट आदमी, जे नीक करे तैयो, खराब करे तैयो, अच्छा करे तैयो, ओकरा पीछे लागल रहे है, बुझली ही? उ इंसान हो जेकरा मारे ला चाहे हो। एतबे नहीं, तोरा कनिया के पेट में बच्चा छौ? हाँ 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 बाबा। ओकरो कोई सुर के लाउ चाहे हो। अरे थोड़ी में पूछियो, हमरा कनिया के पेट में बच्चा ओकरो सुर के ला चाहे? हाँ, उ हमा बच्चा के रात तोर बच्चा के कोई सुर के ओकर बलि दे ला चाहे हो, उ अपन मंत्र के सिद्ध करे ला चाहे हो। बाबा आखिर उ आदमी के है? अरे के एहन धोची छै? के है का? आँय? जे कहै छै दोसरा के घर उजारे पर लागल छै, कहू तऽ केहन केहन लोक होइ छै आइ काल्हि दुनिया में। आँय? अरे डाइन जोगिन सीखै छै तऽ अपना लिए सीखौक ना, दोसरा के क्षति पहुंचा रहले हैं। हे, क्षति केना नहीं पहुंचेतौ, केना नहीं क्षति पहुंचेतौ? अरे उ लोक नहीं, उ हका हकी डाइन छौ, हका हकी डाइन छौ। हाका हाकी डाइन? हाँ। के कहै छली ना भौजी। कि दाई के एहन जे छै कोई एहन चीज छै ताहि के कारण दाई अहाँ के बस में नहीं है, लेकिन अहाँ सब डॉक्टर के चक्कर में छलियै। अरे मानै छै डॉक्टर सही के बात चक्कर में। कहलियै भौजी, अहाँ सही बात कहलियै। आइ लेकिन ई डाइन छै के बाबा, अहें बतबियौ ई कोन डाइन है जे हमरा बहिन के पीछे पड़ल है? हे बौआ, हम ओकर नाम नहीं बता सकै छियौ, हम ओकर नाम नहीं बता सकै छियौ। उ इंसान हो कि धरती पर प्यार रखे है तो डूब के जरा दै छै, गाछ तरफ ताके है हरियाली गाछ के सुखा दै छै। जे इंसान के तरफ एक बेर ताकि दे है ओकर जिंदगी खराब कर दै छै, से इंसान छौ। लेकिन बाबा हर चीज के तऽ तोड़ होइ छै, किछु ने किछु उपाय अहाँ करियौ ताहिसँ जे छै एकर उजड़ल घर बसे। आइ देख लियौ जवान लड़की के की दशा में छै, नहि अपना अपने आप के होश में छै, न ककरो चिन्है छै, ककरो से ककरो क्षति पहुंचा रहलै हन। हाँ बाबा, अगर हमरा जुआन जान बने कुछो भऽ जेतै तऽ बहुत बड़ा जे अनर्थ भऽ जेतै के बाबा। हो जागा बचा लियौ। जागा हो महादेव, जागा जागा हो दरदानी, जागा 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 जागा जागा हो महादेव, जागा जागा दरदानी, जागा जागा हो महादेव, जागा जागा दरदानी, जागा जागा हो महादेव। जय भोलेनाथ। हे बौआ, हे बालक, हे बाबू, पाप की छै, जय धर्म की जय। हो, जय हो बाबा, जय हो, जय हे, हो। हे, हे बालक, बाबा हे बाबू। देखियो कारनी के की भेलै हे बौआ, हन, ई किया दुनिया एते में अगर परेशान है पाप होइ छै, बाबा? तऽ ई दुनिया में धर्मो होइ छै। हे बाबा, हे बालक, ई दुनिया में अगर दुष्ट आत्मा छै, ई दुनिया में दुष्ट लोग छै, ई दुनिया में भगवानो छै, देवियो छै, देवतो छै, भगवानो छै। हे बौआ, हे बौआ, हे बौआ, ताहि हे दुआरे बालक। तऽ हम अहाँके चरण में एली हन कि बाबा एहि अनर्थ के होय से रोकि दियौ, अहाँ कुछ एहन करियौ ताकि एहि लड़की के जे छै जे भी कुछ संकट छै ओ दूर भऽ जाय बाबा। हे बौआ, जरूर दूर भऽ जेतौ, जरूर दूर भऽ जेतौ। हे बालक, जरूर दूर भऽ जेतौ, जरूर दूर भऽ जेतौ। हे जरूर दूर भऽ जेतौ, जरूर दूर भऽ जेतौ। कारणी के जय हो, सदा ही जय हे हो बौआ। उनकी। हे बालक, हे बाबू, ई ले, ई ले जंत्र, ई महादेव के रुद्राक्ष छौ, ई महादेव के रुद्राक्ष छौ। जब तक एकरा हाथ में रहतौ, जब तक एकरा बाह में रहतौ, उ डनियाही एकरा कुछ नहीं बिगाड़ सकै हौ, एकर बाल भी बाका नहीं कर सकै हौ। ई रुद्राक्ष के एकरा पहना दियौ। बाह में पहना, बाह में पहना। याद रखी है, ई रुद्राक्ष एकरा हाथ से निकले के नहीं चाही। जहिया ई रुद्राक्ष एकरा हाथ से निकल जेतौ, फेर अनर्थ भ जेतौ। ताहि दुआरे हमेशा याद रखी है, ई रुद्राक्ष एकरा हाथ में रहे के चाही। पहना एकरा जल्दी। लो बाबा। पहना, पहना, पहना। अगलो बजा दे। पहना। जय गंगा माँ, जय गंगोत्री, जय माँ गंगा, हे माँ गंगा, जय माँ गंगा, हे माँ गंगा, जय गंगा। जागा जागा ओ दरदान, जागा जागा ओ दरदानी, जागा जागा ओ दरदानी, जागा जागा ओ महादेव, जागा जागा दरदानी। जय महादेव, जय महाकाल, जय त्रिकाल, हर हर महादेव, जागा जागा महादेव। जय भोलेनाथ। ठीक छै? हाँ भैया। ठीक छी ने दाइ? हाँ, पर हमरा की भेल छलै हमरा तऽ? अरे दाइ, बाबा। किछो नहि भेल छलै। अहाँ जे छै आब घर चलब तऽ सब बात बतायब। हाँ। अहाँके किछु नहि मन भेल छलै। खराब भेल तोरा, मन हाँ, खराब मन भेल खराब छलै। छलै तऽ अहाँके जे छै उठा पुठा कऽ हमसब लऽ एलियै हन। पूरा देह हाथ केना ने केना बुझाइया भौजी। अरे उ सबटा सब ठीक ठीक भऽ भऽ जेतै। जेतै। महादेव के चरण सब में ठीक भऽ एलियै हन। जेतै। महादेव के भक्त छथिन और उ बाबा जे छै प्रणाम अहाँके जे छै देख प्रणाम कर लेलखिन बाबा हन। के। प्रणाम करू बाबा के बाबा के, प्रणाम करू। आशीर्वाद लिअ। खुश रह बेटी, खुश रह। हमेशा हंसैत रह, मुस्कुराइत रह, दंदाइत रह। महादेव कर तोरा पर कोनो आँच नहि आबे। बहुत बहुत धन्यवाद बाबा, यहाँ के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बहन के अपने जान बचेलहुँ हँ। बाबूजी। चलू। चलो। ठीक छै बाबा, हम सब चलै छी। ठीक है, जो, लेकिन याद रखी है, ई रुद्राक्ष हाथ से निकले के नहीं चाही। नहीं निकलते। जो। भैया का ध्यान रही है हाथ में। पहिरने रहब, कखनो खोलब नहि। चलू। ठीक छै भौजी। कखनो नहि खोलब, चाहे कुछ भी बीत जाए, नहि खोलब। तांत्रिक, तू ये ठीक नहीं केले, तू ये ठीक नहीं केले। हमरा तंत्र और मंत्र में तू बाधा डाले, ये ठीक नहीं केले। एकर परिणाम तोरा भुगता पड़तो तांत्रिक, भुगता पड़तो। अगला युद्ध अब तोरा साथे हेतो तांत्रिक, तोरा साथे। और ये पूरा जमाना देखते एक हक्कल डायन और तांत्रिक के महायुद्ध, महाविनाश, महाविनाश, महाविनाश।